जाय लए अङ्गनामे घरमे काम करिते करिते लेट भऽ जाइत रहै छै की एकदमसँ। ई तऽ 10 बाजि गेलै, कैंपस जाय लए एकदम लेट भेल जाइ छै। हमरा कते लेट भेलै की कहबै। हमे घरके काममे ने ओते बिजी भए जाइ छियै। आइ सिखने कहै छै ने, ससुरा ससुरे होइ छै। बियाह करैत कला एकदमसँ हतार हतार करिके बियाह करलकै। कहलकै कि से कोनो टेंशन तू नहि लए, नैहरामे जेहने हेतै ने टाइम पर टाइम जेतै कैंपस, ओहिनाहिए ससुरोमे ओकरा हेतै, कोनो चीजके तकलीफ नहि। बियाह करैत कला करलकै आ अखनी घरेके काम करैत करैत फुर्सत नहि। हमरा जेहने अपना मूर्ख छै ने, तेहने हमरो बनेतै कि नहि पढ़ऽ लिखऽ देतै आ नहि किछो हमरा भविष्यमे बनऽ देतै। कथी ये कते देर लगेबै ये? जल्दी नेने आना साइकिल आ किताब। की कहबै हमे, हमरा तऽ कुछो नहि फुराबै छै। कते टाइम लगेतै? जल्दी आना। भगवान, हम नहि रहबै अमृता। जेतै पापा, हम संगे चलि जेबै। कहबै जाले तले हमर पढ़ाइ कम्प्लीट नहि हेतौ ताले हमरा तऽ लऽ के नहि आइ। हँ। हे लिअ। की करै छलियै अङ्गनामे? टॉयलेट चलि गेलियै, टॉयलेट। टॉयलेट चलि गेल छलियै। कखनी जेबै कैंपस? एक रतना ढीलो है, लेट होइ छै तऽ मास्टर कते बजे से अहाँके थाह यऽ? मास्टर के कहिए हमर घर वाला टॉयलेट चलि गेल रे, बेर भए गेलै हजूर। यौ बौआ, ई बात जाके हम कैंपस में कहबै मास्टर के? कल से कहिए कि मास्टर के हमरा घरे हमरा में एक एगो बात अहाँके कहि दै छी। कोन? ई अमृता हमर पापा एते हमरा लै ला, हमरा नहि रोकै के पा। अहाँ अपन बाबू के कहि दै के, बुझि गेलियै? की कहबै? ऐसी हमरा नहिरा जा दे के हम ओतय से पढ़ाई कंप्लीट करबै। अपन रहि के हमरा नहि हेतै पढ़ल लिखल। हमहूँ ओतै जेबो तोरे संग। यहाँ अपन घर में रहबै की? हम तोरा बगैर नहि रहबो। हाँ, नहि रहै छै, रहू तऽ हम जाइ छी। जाउ, अंगना घर के काम करना रहब ताले। ना गे, अंगना घर के हम कोन काम करबै से कह। हम तऽ माले जाले बरदे के न करबै। एते बढ़िया से पढ़बै छियै तब एक दिने संस्कार से। की बाजै छी? कथी कहै छी? कई भान भानाइ छी? हाँ, साइकिल लऽ के अंगना से ये बहरेली दरबर जाना। हम बाड़ी में रहिए, साइकिल ककरा एली दै लए? आ कनिया कैंपस जाइ छै ने। तऽ कनिया के अपना से साइकिल लऽ के नहि छौ जायल, तोही ना ना आबै। एकरा ती सुखपाल की छै, मातबर घर के बेटी छै। तोरा कहलियो गे, ओते मातबर घर के बेटी से बियाह हम नहि करबै, हम जेहने छै तेहने मे करबै। तऽ कहलियै हमर पुतोहु जे छै से आनबै तऽ अनहारो घरमे इजोत हेतै। ओहिना बे तोरा तऽ इजोत हेतौ आ कनिया घरवला के बेजत भए रहल छै। मगर तू कथी के बेजत होइ छी? कहै छै अंगना घर के काम क्या के राखब। तऽ अपना घर अंगना के काम के नहि करै छै? हँ। आ दुआरे पर काम करबै, अंगनो के काम करबै क्या? अंगना मे काम हमही कए लेबै, दुआरि बथना तोही करिया। ओ कैंपस वाली भेलै, पढ़तै नहि लिखतै नहि, तऽ आधा पर पढ़ि कऽ छोड़ि देतै तऽ जीवन बर्बाद भए जेतै। कहै छै हमर बाबू जे एतै वृद्धाबी तऽ हमरा ज्यादा हमरा इतना तकलीफ होइ छै, हम ओतै पढ़बै। तऽ हम कहलियै जे हमहूँ जेबो तोरा संगे, तऽ कहलकै ना। तऽ तू कथी कहै हमहूँ जेबै तोरा संग? ओ पढ़तै आ तू बहरामे एना कऽ बकले जकाँ बैठल रहबी, लोक की कहतै? आ टिफिन लए कऽ जेबै ने। टिफिन तोही लए कऽ जेबही? हँ, तऽ खिया देबै ओकरा, हम फेर चलि एबै। कोनो बेदरा छै? तू टिफिन लए कऽ जेबही, खा कऽ गेले चलि जेतै, घरेमे खेतै। नहि, हम बगैर कनियाके नहि रहबो, हमहूँ जेबै एतै ओकर बाबू। तऽ बकलेलहा के हम की करबै? तब कहै छै लोक दुनियामे जे जहने अपना रही तहने घर करी, तहने लड़की करी। हम सोचलियै जे एकरोसँ बढ़िआँ कए लेबै। एहिबेर क्या ने पड़लै, भाय पड़लै। आ ओ कहै छै हमहूँ जेबै। आ एकरा घरमे कऽ ढुकि देबै, मौगी तऽ चलिए गेलै। आ खाब कऽ चूरबै आ मौगी सोझामे मारबै तऽ मौगीके भाव बढ़ि जेतै। आ एकरा घुसबै बकलेलहा के इएह घर, ई घरमे हमरा उजला चालि लगा देने यऽ। काम करै छै आ जतनी दै छै घरे कोन घर छी अहाँके? इएह घर छी? से ताकैत हेतै हमर घरके लोक सब। कम काम देने रहै छै, आँखि देने रहै छै हमरे पर, बुझलियै? उतरो, उतरऽ दियौ, उतरू। जाउ ने, चलू ने जेबै। नहि, घर नहि जेबै। साइकिल लगाबू। अहे, के लेलियै यौ? के छी अहाँके? के छी अहाँके यौ? घरवाली, घरवाली। अहाँ जाउ ने, चलि गेल। ले, ओके। ई बाय बाय। के छियै? ई? हाँ। कहम? तऽ कहबी ना के मास्टर छलो? मामा के बेटा छियै। अरे मामा के बेटा रे, मर देली तऽ पानि तानि नहि देली, खाइयो लए नहि कहली। ई एतै ने दोसर दिना। आ फेर गोड़ लगतियै तऽ गोड़ लगाइ देतियै ने। गोर लगाइ दे। अरे मामा के बेटा हे रे। कतऽ जाइ छै? ओ चलि गेलै, चल। अरे तोरी का जो 150 टका हेतियै सो तू हुसेली। ये पैसे के भूखल रहै छै हद घर ने। आ कहियो आयल रहे अपना दुआरि पर मामा के बेटा? तऽ ओ तऽ हमरा पहुँचाबै लए आयल छलै, चलि गेलै, ओकरा काम छलै घरमे। आ साइकिलो ओकरे दए देली? साइकिल काल्हि एतै हमरा लै ले फेरो। ए, फेरो ले लिए? हाँ, तऽ अब सब दिना ननद जेतो, ननद जेतो। हाँ, हमरा नहि चलबऽ पड़तै साइकिल। अरे अहाँके बाप जब साइकिल थाकल हेतौ तऽ यही हमरा पुगा देतियै तऽ। अहाँके तऽ कुछो हेबे नहि करैए करल, तऽ की करबै? बाबू, अहाँके लेकिन बड़ी नीक यऽ। कहू, मामा के बेटा के अहाँके साइकिल पर के कैंपस पहुंचा दे ननद यार। अरे माँ, ससुर महाराज की जय हो, जिंदाबाद। जाइ छी, घरके काम केना छियै? हाँ। कह देना छलहुँ सब किछन करि दै लए। कुटी सानी लगा देलियै, तरकारी उतार के सब चीज राखि देने छो। एके बेर जे छै से ये हम निहेना छलियै, ओ कपड़ा छलै खींचै लए, खींचलियै? कपड़ा नहि खींचली। नहि खींचलियै? नहि। लिए, एकटा बात कहू तऽ, हम एहि सिखने ससुरामे अहाँके घरमे हम की की करबै? हम पढ़बै लिखबै ओहिपर ध्यान देबै कि घरक कामपर ध्यान देबै? की करबै, बताबू। अरे माय के कहिया? हमर नैहरामे इहो काम नहि करै छलियै, हमर माय करै छलै। ए, नैहरामे तू फूल पर सुतै छली? हँ। तऽ एहिठिना जे छै से अथी पर सुत न, सिरक बिछा दही आ ओहि पर से दसना लगा दे, ताहि पर सुत। रुकू, कने देखा दै छियै। माय के खींच दे तो। हम आबै छियै गहुमा खेतसँ। आबिते आबिते लेट भऽ गेलै। कने बतिया लगलियै ने कि लेट भऽ गेलै रस्ते। भूख कम नहि लागल छै। माँ, कतऽ छियै? कने चाय दिअ ने माँ। कने कने चाय बना। कतऽ छियै माँ ये? हाँ, कथी छै माँ? माँ, भूख लागल छै, कने चाय आ कने नाश्ता दिअ ने ए, बना कऽ। तोरा चाय देबो आ नाश्ता बना कऽ देबो? भूख लगल छौ? हँ, भूख लगल छै। आ साइकिल जे लए घर से तू लए कऽ कैंपस गेली से अपन ओहन न जे साइकिल रहौ, साइकिल की भेलै? कहाँ छौ साइकिल? ठीक है, जाओ कमर, चल ना। हाँ। तोरा एक जगह ओ छौड़ा कही ना। के रहे ओ छौड़ा? यार भाई। ओ हमर साइकिल पे तोरा दुआरि पर हटि केलको। हम नहि रहै चंगना घर में, हम नहि बुझै छै। ई मुखिया के बेटा जे हमरा एते कहलकै जे ओ छौड़ा एकटा मैया लए के एलो हँ, दुआरि पर हटि केलको आ तोरे पुतोह के साइकिल पर ओ छौड़ा टनटनायल चल जाइ छै। ए, कथी लग रहा है एहन? के बढ़िया से चलू पढ़ के ले, तू कथी लग रहा धड़धड़ाबै छी के? के कथी नाम धधराब छै? ओकरा पूछी ने, कह तोहर साइकिल कहाँ छौ आ दुआर पर जे आयल रहो से ओ के रहो, पूछी तऽ। तकर मामा के बेटा रहे। ए, बुझो तू रे, बजे कहै ओकरा मामा के बेटा तऽ दुइए टा छै, एकटा छै मलेशिया मे, एकटा छै कतार मे। तऽ कोन ओकर मामा के बेटा आयल रहे रे? हम चिन्है छियै ओकरा मामा बेटा सबके रे? कनिया रे। एते कहलकै हमरा मुखिया के बेटा। ए, के छलै ये? ई हमरा कहलकै मामा के बेटा छ। मामा के बेटा वाली गई अखनी बाजी, कही ना, कही ना अखनी। ए, मारी ही नहीं, एहन सुंदर कनिया के जे छै से एकर एकर सन। हे, देख ले, देख ले, जमान बेटा के देखै छी मारे जी सामने। सन की इएह चढ़े में छै। हेतौ कि पहिने बात बुझबी तब बाते ने ने बुझै पूछही छी ने यार। जे के छलै, अपने ने कहतौ से। इएह कहै छै ओकरा साथी, एकरा मामा तोरा केना मालूम भेलौ जे मामा के बेटा छियै? कनिया के पूछी ने, एकरा की था हेतै? ए, ककर बेटा छलै? उ के छलै? पूछी ओकरा, जल्दी पूछ, नहीं तऽ अखन एकरा धऽ कऽ हम पहिने फोन मारी। कए कऽ हम। अरे नहीं मारी, मैं अभी मारी छी एकरा कलेजा हमर थर थर। ई कतऽ कतऽ कोदारि लए कऽ कतऽ गेल छली कोदारि लए कऽ? आ गहूम कहली नहीं गेल, अथी पानि काटि देले गेला। तरबा में के लहरि फेंक देने यऽ हमरा गाम पर, हमरा लोग लड़ऽ नहि दै छै। के के महीना 25 टा मन में शंका उशंका, तब कहै छै हम एहिठिना नहि रहबै, चलि जेबै। लल्हा के वो ओकरा दिने पूछि कऽ ठकतै, दिने पूछि कऽ। एहन बढ़िया पढ़ै छै लोग। अपना बहुरिया के पढ़ा लिखा के डिग्री पढ़बै छै। हम कहलियै ढोलको टा पढ़ि लेतै ना। तोहर बहुरिया लोग के बहुरिया डिग्री पास कलका, तोहर बहुरिया बिगड़ी पास करतो, बिगड़ी बिगड़ी। पुछिन हे पुछिन बात बात जे छलै पहिने अरे काटबी तब त ई कुनिया लगतै। एकरा पूछ न के छलै पहिने, जल्दी पूछ। कै के के हाथ में की भेल बात? एकरा जे कहै छै से बुझि जाइ छै ई बकलेलहा। ओ हमर क्लासमे साथे साथे ओकर छोटे से पढ़ै छलियै से छलै। की तो छोटे छोटे पढ़ा लगलो तो आब नम्बरे नम्बरे पढ़े ले चले लो तोरा संग। अरे कोना गली दोस्त रे, कोना गली छोड़ा के से आए ना गले या अरे भी नहीं ना बुआ ना अभी। तू जे कहे छली जे बड़ नीक लड़की छे, बड़ संस्कारी छे, तो ही ना हम बियाह करेली। हां बिहार है या बुआ कहलकै बड़ी नीक छौ, सौंसे तोरा अंगना में सबसँ टॉप। अनहार घर के इज्जत करे वाला नहीं छौ, से त केहन गोर छौ त आब इस कते चिकन हेतो। जे छै देखै में त बौआ नीके छै। त एकटा बात कहत ह, हम कहाँ कहै साथी छियै? संगवा के मिल्या बियाह भेल तऽ दोसर गोड़ा के साइकिल लए के नहीं आना चाही। नहीं आना चाहिए जी। गलती करै छै ना। गलती क्या दल के आब नहीं करते से आब समझा नहीं करते से समझा दे तू भाई, समझा दे के समझा दे, ऐसे नहीं करते से। हमरा त बाबू तब शादी छलै तऽ नेनैये टा एलै ने घर वाला के। सुनबो अखन अपने और कचिया दू आदमी। ई की कहलकै एकरा जे मामा के बेटा रे, एकरा देखै छै बकलेल छै, एकरा तऽ जएह कहबै सएह ने बुझि जेतै। हैं एकरा मामा के दुइये टा बेटा, एकटा छै मलेशियामे, एकटा छै कतारमे। 5 बरस भए गेलै नहि आयल छै, आबै छै कनिटा से हम नहि चिन्हबै। आब तोरा जे छै से आब तू जो तऽ पढ़ै ले, देख तू चल तऽ पढ़ै ले, जो तऽ पढ़ै ले तू चल या देना या देना आइए तोरा सिखा दे जो हम पढ़े ना। चलिए चलिए ना भाई साहब। भाई घर ढोल जाए, ढाई चोट ढाई चोट आए तब ई सीध रहतै। तब भनक चोटी आबै छै, कहबै छै जे बकलेल छै तऽ दिना कोदारि लए कऽ काटतौ तोरा, हम नहि रहबौ घरमे, पिटबे कर एकरा।